नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद समाचार शुरू करी। आमरण अनशन में बैसल चूरे अभियानी सबके अवस्था चिंताजनक बनल संबंधी प्रसंग से चूरे विनाश के रोकबाक लेल विगत 9 दिन से आमरण अनशन में बैसल दू गोट चूरे अभियानी के अवस्था चिंताजनक बनल अछि। बेन 5 बुंदे माघ सहित 9 दिन से जनकपुर धामक जनक चौक में अनशनरत धनुषाक अमन कुमार यादव आ परसा के रानी राय के अवस्था नाजुक बनल अछि। एवं अनशन के 9 दिन में सेहो प्रदेश सरकार अनशनकारी के मांग प्रति गंभीर नहि भेल देखल गेल अछि। चूरे अभियानी सविता यादव के अनुसार चूरे बचाव के जायज मांग लऽ कऽ एतेक दिन से आमरण अनशन में 2 गोटे बैसल रहितो प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत पार्टी के काम से काठमांडू में रहैत आयल अछि। आंदोलन से बनल सरकार से आंदोलन के मूल मन बुझ पड़बाक में पार्टी के काम बड़का बनाकर अनशन में बैसल व्यक्ति सबके कोनो ख्याल नहीं रहल ओ उपराग व्यक्त केली। देखियौ, सभे मंत्री सब अबै छथिन आ या समर्थन कहै छथिन कि करै छी, आ मगर कोनो एहिपर ठोस कोनो हमरा सबके आधार एहन नहि देखल गेलै अभी तक ला कि हमसब उनका पर विश्वास करिए। कहलासँ मुँहसँ थोड़ी होइ छै कि एहिपर एक्शन करतै। निमनसँ कहतै कि आउ आइ छलफल करै छी तऽ सब कहै छै कि मुख्यमंत्री नहि छै तऽ आइ हम काठमाण्डू जाइ छी तऽ आइ ओ काठमाण्डू आइ ओ अबै छी काठमाण्डूसँ, एना कऽ के थोड़ी होतै। देखियौ हिनका सबके कते हालत खराब छै। पानी अपनेके 6 दिनसँ आइ चढ़ै छै, आइ 9 दिन भेलियै ने, 6 दिनसँ पानी चढ़िते के चढ़िते कभियो दर्द होइ छै तऽ कभियो उल्टी अइसन मन होइ छै, कभियो बेचैनी होइ छै। आब जब ये न नहतै न खतै तऽ हजार रङ्गके उपद्रव होतै ने शरीरमे। मानि लो कोरोनाके टाइम है, कोनो रोगे लागि जेतै। जिनकर मुख्यमंत्री जी के भी कहै छियै आ वन मंत्री के भी कहै छियै अपनेके जे जिनकर भाई आइ 9 दिन से अनशन पर बैसल छथिन, भूखे प्यासे मरि रहल छथिन, आ उ आदमी अपना भाई के मुद्दा के संशोधन नहीं करतै, नहीं सुनतै कि उनकर कोन मांग है, आ जबकि जानबो करै छथिन कि जायजे मांग छै से पूरा न कऽ के आ उ जैथिन मीटिंग में दोसर कथी कहै छै काठमांडू में, बुझै छियै कि उनकर पार्टी के काजे होतै। लेकिन इहो बहुत बड़का एवरामे अनशन में बैसल अभियानी सबके अवस्था गंभीर बनला के बाद प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम अपन निगरानी में रखलक अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेकपा एमाले विभाजन भेल संगे प्रदेश सभा नंबर 2 के व्यय बढ़ल अछि। प्रदेश में जसपा एमाले नेपाली कांग्रेस आ माओवादी केंद्र रहल में आब 2टा दल थपेबाक भेल अछि। मोहन ठाकुर के अध्यक्षता में जनता समाजवादी पार्टी जसपा लोकतांत्रिक आ माधव कुमार नेपाल के अध्यक्षता में एमाले समाजवादी पार्टी सेहो प्रदेश नंबर 2 में थपेबाक भेल अछि। दल के नेता आ प्रमुख सचेतक के प्रदेश सभा उपलब्ध कराबय वाला व्ययभार बढ़त प्रदेश सभा सचिव रंजीत कुमार यादव जानकारी देलनि। दल दर्ता भेल जानकारी प्राप्त भेला के बाद सेवा सुविधा उपलब्ध कराओल जेबाक यादव बतौलनि। निर्वाचन आयोग से दल के मान्यता देने प्रमाण सहित प्रदेश सभा में दाबी अयलाक बाद सुविधा देल जायत ओ कहलनि। नेकपा विभाजन भेले से एखन धरि 3टा दल बढ़ल अछि। दल विभाजन संगे प्रदेश नंबर 2 में जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव के पक्ष में 40 गोट सभासद पहुंचल अछि। यादव समाजवादी पार्टी के अध्यक्ष रहल समय ओ संख्या 30 रहल छल। पूर्व राजपा से 10 गोटे यादव नेतृत्व के जसपा में रहबाक भेलाक बाद ओ संख्या बढ़ल अछि। प्रदेश सभा में नेपाली कांग्रेस बाहेक के सब दल विभाजित भेल अछि। दल विभाजन संगे यादव नेतृत्व के जसपा के बाद दोसर पैघ दल कांग्रेस बनल अछि। पूर्व समाजवादी पार्टी के 30 गोटे सभासद में पूर्व राजपा से 10 गोटे थप भेल अछि। थपायल सभासद सब में उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्री राम नरेश राय, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, पूर्व राज्य मंत्री सुरेश मंडल, रानी शर्मा, डॉक्टर रीना यादव, अंजू यादव, नीरा शाह, बिंदेश्वर यादव बिक्की आ मनीष सुमन रहल अछि। ओ सब पूर्व राजपा से सभासद बनल अछि। प्रदेश सभामुख सरोज कुमार यादव दल के सदस्य नहि रहला से उनकर गणना सेहो यादव पक्ष में कयल गेल अछि। सभामुख से हटलाक बाद ओ सेहो मूल जसपा में रहब बतौने अछि। ठाकुर पक्ष में एखन 14 गोट सभासद रहल देखल गेल अछि। प्रदेश सभा के बैसार प्रारंभ भेलाक बाद एखनो किछु सभासद मूल जसपा में जायत से भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र राय दावी कयलनि। मातृ पार्टी के छोड़िकऽ जायवला के संख्या न्यून रहत ओ बतौलनि। जसपा में संस्थापन पक्ष अत्यधिक मजबूत भेल अछि, मुदा एमाले के विभाजन से संस्थापन पक्ष अत्यंत कमजोर बनल अछि। एमाले के 21 गोट सभासद में से संस्थापन पक्ष एमाले में 8 गोटे मात्र रहल अछि। 13 गोटे सभासद माधव कुमार नेपाल नेतृत्व के एमाले समाजवादी में 13 गोटे रहल अछि। प्रदेश सभा 2 में 107 सभासद रहल में माओवादी केंद्र 2 गोटे हटौलाक बाद एखन 105 गोटे कायम अछि। ओहिमे से जसपा के 40 गोटे रहल अछि। कांग्रेस के 22 आ एमाले माधव नेपाल पक्ष के 13, एमाले ओली पक्ष के 8 गोटे रहल अछि। माओवादी केंद्र के 7 आ जसपा लोकतांत्रिक के 14, स्वतंत्र 1 गोटे रहल अछि। स्रोत सबके अनुसार एमाले समाजवादी दल के मान्यता पाबक संगे प्रदेश नंबर 2 के सरकार में सहभागी है। नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड के महाप्रबंधक में सरकार निरंजन झा के नियुक्त केलक अछि। सप्तरी के राजविराज नगरपालिका 1 घर रहल झा के माधव नेपाल रेलवे कंपनी की महाप्रबंधक बनल अछि। ओ युवा संघ नेपाल के केंद्रीय उपाध्यक्ष सेहो रहल छथि। बृहस्पति दिन बैसल मंत्रिपरिषद बैसार से नेकपा एमाले समाजवादी के नेता निरंजन झा के नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड के महाप्रबंधक पद में नियुक्त केलक अछि। सप्तरी के सदर मुकाम राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 1 निवासी झा रेल संचालन लेल कटिबद्ध रह बतौलनि। एहिसँ पहिने के पी शर्मा ओली नेतृत्व के सरकार नियुक्त केने महाप्रबंधक गुरु भट्टराई के एखन के सरकार स्पष्टीकरण पूछलाक बाद ओ स्पष्टीकरण नहि दऽ कऽ राजीनामा देने छल। सरकार बृहस्पति के बागमती प्रदेश के प्रदेश प्रमुख विष्णु प्रसाद प्रसाई के हटाकर माधव नेपाल के सचिवालय में लंबा समय काम केने यादव शर्मा के नियुक्त केने छल। बितला अखाड़ 28 गते शेरबहादुर देउवा प्रधानमंत्री नियुक्त भेल एम्हर सरकार 4 गोटे प्रदेश प्रमुख परिवर्तन कऽ चुकल अछि। लुम्बिनी में अमित शेरचन, गंडकी में पृथ्वीमान सिंह गुरुंग, प्रदेश 2 नंबर में हरिशंकर मिश्र नियुक्त भऽ चुकल अछि। शंकास्पद मृत्यु भेल सरलाही के किशोरी के लाश परिवारजन बुझल अस्वीकार केलक अछि। मृतक किशोरी के बुध के जिला अस्पताल मलगमा में लाश पोस्टमार्टम भऽ चुकलाक बाद परिवार लाश बुझल नहि मानला पर लाश के जिला अस्पताल में राखल गेल अछि। प्रहरी मृतक भुजेल के दोषी पता लगाकर कानून बमोजिम कार्रवाई करबाक आ घटना के सूक्ष्म ढंग से अनुसंधान कऽ कऽ न्याय दिया कहैत आश्वासन देने रहितो परिवारजन लाश नहि बुझने अछि। पिछला साउन 31 गते राति 11 बजे दिस घरे से बेपत्ता भेल लालबंदी नगरपालिका 17 रानीगंज डाँडा टोल रहनिहार राजेश भुजेल के 16 वर्षक पुत्री प्रियंका भुजेल के मिथिला मंगल के राति कलिंजोर नदी में मृत अवस्था में लाश बरामद भेल छल। पूर्व पश्चिम राजमार्ग स्थित कलिंजोर पुल से करीब 200 मीटर दक्षिण दिस गाड़ल अवस्था में किशोरी की लाश बरामद भेल अछि। ओ घटना में संलग्न रहल आरोप में प्रहरी गामे के 18 वर्षक किशन शाह आ 19 वर्षक अनीस दहाल के पकड़ाव केने अछि। उनका सब विरुद्ध बुध के सरलाही जिला अदालत में 5 दिन की म्याद थप कऽ अनुसंधान आगा बढ़ाओल गेल प्रहरी जनौलक अछि। मंगल के बेरिया महोत्तरी से पकड़ाव पड़ल युवक सब नदी में युवती के लाश रहल स्थान देखौने अछि। युवती के मृत्यु नहि भऽ कऽ हत्या भेल कहैत घटना के छानबीन आ दोषी के कार्रवाई के मांग रखैत स्थानीयवासी सब बुध दिन लालबंदी में 2 घंटा पूर्व पश्चिम राजमार्ग अवरुद्ध बनौने छल। प्रहरी थप अनुसंधान आ पोस्टमार्टम के बाद युवती के मृत्यु के कारण खुलत जनौलक अछि। एहि बीच संघीय सांसद प्रमोद शाह मृत बरामद भेल प्रियंका भुजेल के परिवार संग भेंट केलक अछि। बृहस्पति दिन मृतक भुजेल के परिवार संग भेंट कर संघीय सांसद प्रमोद शाह लालबंदी नगरपालिका के नगर प्रमुख मान बहादुर खड़का, वार्ड अध्यक्ष सब महिला अधिकार कर्मी लगायत पहुंचल छल। बितलाहा मंगल के राति से हरा रहल मृतक भुजेल के माय के सेहो 6 महीना पहिने पुत्र के जन्म देलाक बाद मृत्यु भेल छल। सांसद शाह मृतक भुजेल के परिवार संग भेंट केला पर बहुत दुख लागल बतौने अछि। सांसद शाह एहन किस्म के जघन्य अपराध करऽ वाला अपराधी के पता लगाकर जल्दी से जल्दी कानूनी दायरे में लाबि कऽ सजाय दियाबऽ संबंधित निकाय के आग्रह केलनि। ओ पीड़ित भुजेल परिवार के राहत दियाबक लेल प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत सेहो सकारात्मक रहल बतौलनि। शाह मुख्यमंत्री राउत दोषी के पता लगाकर कड़ा से कड़ा सजाय दियाब के प्रतिबद्धता सेहो जारी केने जानकारी करौने छल। इस्लाम धर्मावलंबी सब हर्षोल्लास के साथ मनावला मुहर्रम के धूमधाम धनुषा सहित मधेश के जिला सब में अछि। मुहर्रम के ताजिया आ स्थानीय भाषा में दाहा मेला कहल जाइत अछि। बृहस्पति दिन से धनुषा सहित प्रदेश नंबर 2 के विभिन्न स्थान सब में दाहा मेला शुरू भेल अछि। धनुषा के मिथिला बिहार नगरपालिका वार्ड नंबर 3 शहीद चौक में सेहो बृहस्पति दिन से दाहा मेला शुरू भेल अछि। ई कार्यक्रम के बीच मिथिला बिहारी नगरपालिका के मेयर अनिल कुमार यादव दाहा मेला के उद्घाटन केने अछि। मुहर्रम इस्लाम धर्मावलंबी सबके पाबनि रहल तो एहिमे हिंदू सब सेहो हर्षोल्लास के साथ सहभागी होइत आयल मेयर यादव बतौलनि। सामाजिक सद्भाव के अविश्वसनीय उदाहरण दाहा मेला रहल बतौलनि। मुस्लिम समुदाय आयोजना करवला ई मेला में हिंदू सब में सेहो ओतबे सक्रियता रहैत आयल तर्क उनकर रहल छल। मधेश में मनबैत आयल एहन पाबनि से समाज के भाईचारा के धागा में बान्ह बल पहुँचौने मेयर यादव के कहब रहल अछि। स्थानीय अताबुल राय निजी लगानी में आयोजना केने मेला में करीब 100 फीट लंबा आकर्षक दाहा बृहस्पति दिन खाड़ कयल गेल अछि। स्थानीय सबके सहयोग में दाहा खड़ा कयल गेल छल। 3 दिन धरि चलवला दाहा मेला में सांस्कृतिक कार्यक्रम, कागज के तहाजिया बनाकर ढोल ताशा आ झाँझ बजबैत लाठी भाँजके के लगायत के मनोरंजनात्मक कार्यक्रम सब सेहो आयोजना कयल गेल अछि। तहिना धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका वार्ड नंबर 6 निकाल में सेहो विशाल दाहा मेला आयोजना कयल गेल अछि। निकाल में सेहो बृहस्पति दिने दाहा खड़ा भेल स्थानीय सब बतौलक अछि। तहिना जनकपुरधाम उपमहानगरपालिका 15 रामपुर फुलगामा में सेहो हर्षोल्लास के साथ दाहा मेला मनाओल जा रहल अछि। महोदरी में सेहो विभिन्न स्थान में बृहस्पति दिने से मुहर्रम शुरू भेल अछि। इस्लामी पात्र अनुसार हिजरी संवत 1439 के ई मुहर्रम महीना अछि। हिजरी के पहिल महीना के चांद के 1 तारीख से शुरू होवला मुहर्रम पर्व 10 तारीख धरि मनाओल जाइत अछि। मुसलमान धर्मावलंबी सब ईद, बकरीद आ मुहर्रम के 10वीं के धूमधाम के साथ मनाबे के प्रचलन रहैत आबि रहल अछि। हजरत मोहम्मद के नाती हसन आ हुसैन में से हुसैन शहीद भेल याद में मुसलमान सब ई पाबनि मनबैत अछि। महिला सब गीत मार्फत शहीद के याद केला पर किशोर सब सेहो लाठी भाँजि कऽ सर्वसाधारण के ध्यानाकर्षण तनैत अछि। इस्लाम धर्म के अगुआ सब किशोर सबके जंगी खेलबैत आबि रहल अछि। किशोर सब कमती में 5 वर्ष धरि जंगी खेलऽ पड़ैत अछि। जंगी खेल में मुस्लिम मात्रे नहि भऽ कऽ हिन्दू किशोर सब सेहो उल्लेख्य संख्या में सहभागी होइत अछि। अभिभावक सब 5 से 15 वर्ष धरि के किशोर सबके जंगी खेल में सहभागी होइत आयल इस्लामी अगुआ पलटू कबाड़ी बतबैत अछि। रोग व्याधि से ग्रसित भेलाक बाद माय बाबू अपन पुत्र के जंगी भरऽ के चलन अछि। जंगी के लेल उज्जर पहिरन हाथ में बढ़नी आ डाँड़ में घंटी लगौने किशोर सब खेलने दृश्य देख भीड़ लगैत अछि। इमाम हुसैन अल्लाह संग अपन बाबा मोहम्मद के मानवला संपूर्ण मुसलमान के जन्नत अर्थात स्वर्ग पहुँचाबे प्रतिबद्धता अनुरूप बदला में हुसैन इराक के राजधानी करबला बगदाद में शहीद भेल याद में संसार भर के मुसलमान मुहर्रम मनबैत आयल बताओल जाइत अछि। नदी क्षति पहुँचौने क्षेत्र में दीर्घकालीन सुरक्षा उपाय नहि अपनौला पर वर्षेनी हजारों बीघा खेती योग्य जमीन कटान भऽ रहल अछि। लालबंदी नगरपालिका 1 स्थित लखनदेही नदी में आयल बाढ़ि से जंगल क्षेत्र में क्षति पहुँचौने अछि। चक्रघाटा गाउँपालिका 1 शिवनगर स्थित लखनदेही नदी में आयल बाढ़ि से ओ क्षेत्र में सेहो बांध तोड़ि देने अछि। पिछला वर्ष यह स्थान में बाढ़ि से बांध कटान केलाक बाद जनता के तटबंध कार्यालय पर कोपाइन विधि से बांस गाड़ि के तत्काल के लेल मरम्मत केने छल। दीर्घकालीन उपाय नहि खोजि देला पर एहि वर्ष सेहो बाढ़ि से बांध टूटल अछि। पिछला वर्षे बांध के स्थायी मरम्मत केने रही तऽ एहि वर्ष जोखिम नहि हैत, स्थानीय राजगीर राय बतबैत अछि। चक्रघाटा के शिवनगर सहित लखनदेही नदी में 3 स्थान में टूटल बांध के फेर जोड़ के काम कटान रोकथाम के प्रयास शुरू कयल गेल अछि। अस्थायी मरम्मत के लेल जल स्रोत तथा सिंचाई विभाग सहयोग करबाक प्रतिबद्धता सहित निर्देशन देलाक बाद तटबंध कार्यालय बोरा में बालू राखि कऽ काम शुरू करबाक भेल अछि। ओ कार्यालय प्रमुख रविन्द्र शर्मा जारमास में पक्की बांध अस्थायी निर्माण कयल जेबाक जानकारी देलनि। ओ बजट अभाव से पिछला वर्षे से पक्की बांध बनाबऽ नहि सकल आ एहि वर्ष सेहो वएह स्थान में बांध टूटल बतौलनि। जिला के लखनदेही नदी कटान केने क्षेत्र के अवलोकन के बाद विभाग के महानिर्देशक मधुकराज भंडारी आ उप महानिर्देशक कृष्ण नेपाल सहित की टोली बांध मरम्मत के लेल निर्देशन देने छलथि। लखनदेही नदी के बहाव के परिवर्तन करैत बांध मरम्मत कर तटबंध कार्यालय जनौने अछि। जिला के मध्य भाग भऽ कऽ बहवला ओ नदी चक्रघाटा के शिवनगर, कोडौना गाउँपालिका 7 सकरौल आ मलंगमा नगरपालिका 5 भाटसर में रहल बांध टूटल अछि। बांध टूटला के बाद आसपास के बस्ती उच्च जोखिम में पड़ल अछि। जोखिम क्षेत्र के प्रमुख जिलाधिकारी सहित जिला के सुरक्षा निकाय सेहो निरीक्षण कयने अछि। नदी नियंत्रण के लेल तटबंध कार्यालय में बेर बेर जानकारी करौने रहितो बांध निर्माण के लेल सहयोग नहि पौने चक्रघाटा गाउँपालिका के अध्यक्ष विक्रम यादव उपराग व्यक्त कयलनि। अन्यत्र से सहयोग नहि पौलाक बाद गाउँपालिका 1 करोड़ बजट तटबंध के लेल छुट्यौने छल। जिला में लखनदेही, बागमती, चापिनी, कालिंजोर, फुलजोर आ बांके नदी वर्षेनी खेतीयोग्य जमीन कटान करबाक संगे भौतिक तथा मानवीय क्षति सेहो करैत आबि रहल अछि। नदी दोहन, दिन प्रतिदिन चूरे दोहन, वन विनाश लगायत के कारण हरेक वर्ष ई नदी में आयल बाढ़ि से क्षति पहुंचाबैत अछि। सरलाही के हरिपुर नगरपालिका में 284 परिवार के राहत वितरण कयल गेल अछि। सरलाही के हरिपुर नगरपालिका 8 के 284 घर दूरी के राहत स्वरूप खाद्यान्न सामग्री वितरण कयल गेल अछि। चूजी फाउंडेशन ताइवान के सहयोग आ दलित सरकार मंच सप्तरी के समन्वय में प्राप्त राहत सामग्री हरिपुर नगरपालिका 8 के 284 दलित तथा विभिन्न घर दूरी के वितरण कयल गेल दलित अधिकार कर्मी राजाराम पासवान जानकारी दिलनि। प्रत्येक परिवार के 25 किलो चाउर, 10 किलो आटा, चना, दालि आ चीनी 1-1 किलो, 1 लीटर तेल आ साबुन वितरण कयल गेल अछि। बहुजन एकता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष राजाराम पासवान के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में दलित सरोकार मंच सप्तरी के डायरेक्टर भोला पासवान के प्रमुख आतिथ्य में रहल छल। कार्यक्रम में बहुजन समाज परिषद नेपाल के हरिनंदन कुमार रंजन, समाजसेवी बिंदी महरा, रंजीत महरा, सोहन पासवान, स्थानीय जनप्रतिनिधि लगायत के उपस्थिति रहल छल। कोरोना के कारण रोजगार गुमाउने मजदूरी करवला दलित तथा विपन्न परिवार के कनिको भेल हेतु सहज होई कहि कऽ जिला के विभिन्न स्थान में एहन किसिम के राहत वितरण करल दलित अधिकार कर्मी राजाराम पासवान बतौने अछि। अखिल नेपाल महिला संघ जिला कार्य समिति सरलाही हत्या कयल गेल 15 वर्षक बच्चिया के हत्यारा के कानूनी दायरा में लाबऽ मांग करैत जिला प्रशासन कार्यालय में बृहस्पति दिन ध्यानाकर्षण पत्र बुझौलक अछि। साउन 31 गते से हरा रहल बच्चिया लालबंदी नगरपालिका वार्ड नंबर 17 रानीगंज के प्रियंका भुजेल की लाश 3 दिन के बाद वही नगरपालिका के वार्ड नंबर 6 कलिंजोर नदी में मृत अवस्था में बरामद भेल में हत्या कर फेंकल गेला से घटना में संलग्न भेल दोषी के कार्रवाई कर अखिल नेपाल महिला संघ मांग सेहो केलक अछि। जिलाध्यक्ष कल्पना कटवाल के नेतृत्व में महिला अधिकार कर्मी के टोली प्रमुख जिलाधिकारी राम कुमार महतो आ जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी उपरीक्षक संतोष सिंह राठौर ओ ध्यानाकर्षण पत्र बुझने महिला संघ के प्रदेश 2 सदस्य अंजना पंत कडरिया जानकारी करौलक अछि। प्रदेश 2 में विगत किछु दिन से महिला बाल बालिका के बलात्कार हत्या के घटना बढ़ला से महिला के सुरक्षा अवस्था चुनौतीपूर्ण देखल गेला से सरकार एहन घटना के न्यूनीकरण कर कड़ा कानून बनाव पड़बाक के विकल्प नहीं रहल जिकिर ओ केलनि। प्रदेश सरकार बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान संचालन कयने रहितो प्रदेश के बेटी सुरक्षित नहीं रहल आरोप हुनकर रहल अछि। घर से हरायल बचिया भुजेल के क्रूरतापूर्वक कयल गेल हत्या निंदनीय रहला से घटना में संलग्न भेल दोषी के जल्दिए कानूनी दायरा में स्थानीय प्रशासन लाबि कऽ कार्रवाई नहि कयल गेल तऽ कड़ा संघर्ष में उतरबाक चेतावनी सेहो पत्र मार्फत देल गेल अछि। मृतावस्था में भेटल बचिया के लाश एखन धरि जिला अस्पताल मलंगमा में रहल आ अपराधी पकड़ाव नहि पड़ल धरि लाश नहि बुझब परिवार सब आराम रखने बुझल गेल अछि। ध्यानाकर्षण पत्र बुझैत प्रमुख जिला अधिकारी महतो घटना के निष्पक्ष छानबीन कऽ कऽ दोषी के कानूनी दायरा में लाबि प्रतिबद्धता व्यक्त कयने जिलाध्यक्ष कटवाल बतौने अछि। बेस तऽ टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।